सर बच्चा के कोई नहीं लगबै है। जनमौटी बच्चा अहिना कानै है, खीजै है, हंसै है। देखी ना हम तोरा दूरा पर के एलियौ है, चिन्ह ना। आइ आइ। हाँ। हम यहाँ के कोइला चिन्हू? कथी अहाँ हमर मौसी के बेटा छियै से? गे कर झुमरी, ऐसा नियमन कहती ही हमर सास के बेटा छियै से त साइन त देउर जरूरे लगती। ये केहन बात बजै छियै? गे हम सब पमरिया छियै, हमर नाम है लडुआ पमरिया। आ हमर नाम अठीवा पमरिया। के माय के पमरिया छियै ये? हाँ, आठी के जरूरी लगतो त कटहर के बिया रोपि ली है। कैला? गे ढेरिया ढाकी आठी जन्मते घर में। के माय के, हमरा नहीं चाहिए वो आठी। हाँ। आइए। हाँ। यहाँ पमरिया छियै। हाँ। तऽ हमर घर के देखा देला? कोन माह अयलियै? पूछते पूछते अहाँके केकरो घर में नाम धिया पुता रहे, हमरा सबके कोई कहि दै है, पूछे के एलियै सीधे और माहे, सीधे माहे एलियै हुआ। हाँ, तऽ जही माह अयलियै नहि, हाँ। ओही माह घुर कऽ चलि जाउ। आँय, अहाँके एना कैला बजै छै अरुआ ठल काठी सनके? आ ये कैला बजै है, बुझल नहि अहाँके? कैला? ये हमरा घर में हाँ? पमरिया नहीं धारै है। गचक पमरिया कहाँ ने नहीं धारै है, बुझी? अहाँके धिया पुता जन्माबा धारै है, पमरिया नहीं धारै है। ये केहन बात बजै छी? पड़ोसिया सब सुनतै तऽ कथी कहतै? अगर जकरा घर में धिया पुता हो है, पमरिया धारबे करता है। आँय? हाँ। हे, हम अहाँके कहि देली तऽ कहि देली, हमरा घर में पमरिया नहीं चले तऽ नहीं चले। आ जबरदस्ती नाचऽ के मन हबे तऽ नाचू, हमरा कोनो मतलब नहीं, कुछो नहीं दे। सुनही गे, पमरिया एकरा घर में नहीं चले। एकरा घर के पमरिया होते लोथबा घिसियाते कि ओ चलते। हम सब तऽ नाचै छियै, गबै छियै। हाँ। गे सखी। हाँ गे। गे चलबो करते आ दौगबो करते, तो शुरू कर पहले। शुरू करबै कि तोरा सबके नहीं हो बुझल? अपने सब सन के एगो रोशन झा जे है ना, गीत गबै है सिंगर, ओहो बधैया लै है। यदि केकरो बधैया लेबऽ के होतौ तऽ रोशनो झा के फोन करिहे। गे सखी। हाँ, सखी। शुरुआत कर। होत। हाँ। अरे कोने बनाऊ बाजै, कोने बनाऊ बाजै कुसुमा से, कोने कोने बना के शरण रे। कोने बनाऊ बाजै कुसुमा से, कोने कोने बना के शरण रे। लाला नारे कोने बना रे बाजै नाली रे पटो दास पैहारा हम धान हारा। लाला रे कोने बना रे बाजै लाल रे पटो रास हरा हम धानी नहीं हरा देबै रे। गई माय गई। गे तोरा की भेलो, टटैलही गए? ये ये तऽ यौ तऽ। हाँ। आ ये। हाँ। ये यहाँ के कमर कते लचकैया। गई देखी गई, ढाई लो लो के आएगा पमरिया आवे है, लोग सोहार पर ध्यान दे, कमर पर ध्यान दे। पातर आदमी के कमर होई है, हम मोट छी, कमर कम आ कमरा बेसी बुझाई। ये माय के, कमरा है ये? हाँ गई। आ ये। हाँ। ये कमरा है तऽ ये में गेटो होतै ना? ए, समझा कौन गेट तो कोई? हाँ, नीमन से देख ले, नीमन से देखबी ना तो चारिटा खिड़कियो भेट। आ ये हमरा घर में देखी तऽ वो नहीं के गेट। तो शांत रह, तो अपन मुँह सम्हारे के बैठ। ई ऐठल जूठल सन के लगै छै आ बोली कैला एहन हो गए? आ ये ऐठल जकाँ लगै छियै? नहीं, बड सुंदर, भगवाने हम ऐढ़ उढ़ के पठैले। बैठैया। होतै ये। हे, बौआ के कोरा ले आ जल्दी से डांस कर। हाँ, लै छी। हाँ। लाओ तो बौआ के कोरा में लाओ तो। ये हटबै कि नहीं? कैला ये? आ ये यहाँ के देखाई नहीं दै हबा। अखन तऽ हमर बच्चा बच्चे है, कोन ठेकान यहाँ बकबै आ मुड़ी टूटि गेलै तऽ? गमाय गए गे, सुनही गई, एकर बच्चा बच्चे है आ हमर तोहर बच्चा बाबा जनमै है। आँय? आ हम सब बकबै तऽ मूड़ी टूटि जाता है। मतलब सबके घर में बेटा बेटी जन्मे है आ ई सुखलहिया घर में पोरो के लत्ती जन्मल है। गे माय गे ये हाँ। ये ना सकपत के नाम कोना लै छियै गे पोरवे लत्ती के पूर्वा पछिया बहे तऽ मुड़ी टूटि जाइ है। आय, हाँ आ हमरा सबके हजार हजार को धिया पुता के कोरा में धक्का खेलैने छी नचने छी गइने छी कोनो फरक नहीं पड़त। ये ये यानी माय त हाँ आय ये के यहाँ हजार हजार का धिया पुता जन्मै न छियै गे माय गे ना ये गई गई सौतीन बेटी सुन हां ये हम सब के छियै पमरिया हाँ तो हमारा सब काम है बच्चा के लगे नाच के गाब के बधैया लिए के बच्चा जन्मावे के नहीं गाय वो नहीं बुझतो हम समझा दै छी हम सब आशीर्वाद दिया एलिवा देखी ए बैठ गई दैया गए कते चिकन कनिया है ये हम छी चिकन तो चिकन नहीं कथी कहियो तोरा गोबर के लऽ कऽ पहिले दीपावली में मुठरा बनबै छलैया से मुठरा सन के लगै छै। हे रानी जुग जुग जियो तेरो लल हे रानी जुग जुग जियो तेरो ललना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना जब मैं रानी महलिया में सुनली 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 रानी तब से जुड़ाए लागल सपना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। बुझला ही हां ये बुझ गेलियै ले कोरा ले बुझ आप तला बच्चा के अपन लोल कनका बंदे केने रह होतै ये नीक से बकबै यहाँ के देह में साफे दम नहीं हबा गा एकरा देह में कते दम है गा गा बजै है तऽ कंठ से नस सब अलगै है बैठ बैठ जान बचतो बैठ होइया आ ये नस देखाई है ना नस कहाँ बैठैया होतै ये गई सखी गई हाँ। गे निया गई देखी ना गे बच्चा कते सुंदर है गे हो गे बड़ सुंदर। हां ये हमरा पर गेल है आ गे बच्चा वो कर तोरा पकैला जेतै गे ये बुझलियै नहीं नहीं हम बौआ के बड़की मम्मी छियै कोन ठेकान हमर छाह ले गेल होतै तब गे बा गे अपन मुँह एना में देखने छै मुँह हाँ ये भोरे भोरे देखै छियै सुत उठते सुनही गे आई मौगी के मुँह खटाउ से सन के लोग हैं वो धन्यवाद दै छै भाई मर्द के केना कह खटाउस मुँहवाली के घर में रखने है हैं ये के एकटा बात पूछू के यहाँ हमर बड़ाई करै छी कि बुराई करै छियै या बड़ाई करै छियै एहन खपरी मुँह ककरो नहीं देखने छै बाप जिंदगी के दैया के बैठ। ये हे हाँ। हमरा जब बड़ाई करै है हाँ। से हमरा बड़े पसंद बियाह कर ले गैया ते हमर नसीब नहीं जरल है बुझले बड़ पसंद करी बैठो तोरा बाबू बैठो बड्ड सुंदर भोर मुँह में खाली धोती है के ना कहिए ना। हाँ अरे बाबा बनाऊ बाजै बाबा बनाऊ बाजै कुसुमा से भैया भैया बना के शरण रे बाबा बनाऊ बाजै कुसुमा से भैया भैया बना के शरण रे दादा नार सहिया बहन रे बाजै लाली रे पटो रासे पैहारा हमा धन हारा जय लाला रे सैया बना रे बाजै लाली रे पटो रस मणिहारा हमारा नहीं हारा जय रे गे सखी गई गे निया गे देखी ना गे बच्चा के नाक कते ठाढ़ है गे सही हाँ। बड़की मम्मी पकेल है। या पहले नाक झाड़ि कऽ या तब बात करी। कैला ये? बक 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 सुर सुर मुर मुर तखनी से कहने अहाँके बच्चा के ओकरा पकड़ा नाक जेते गए। आई ये देख लेलियै। तो देखतौ के ने बुझाइ है नाक में ढोरिया सांप 76 काटने रहे, बोर मुँह में धोचिया है के नाके बुझाइ है। नाक के बचा के राख, बच्चा कुरकुरा जत। आई ये हाँ आई ये हमर घर वाला कहे है तोहर नाक त बत्ती जका हौ। ओहि सरदुआ के दिमागे नहीं होते, आँखि नहीं होते तोरा घर वाला के मोतिया बिन। अहाँके ओकर नाक देख के कहि देलकै बत्ती सन के, आ लोल दे एको बाजी कहलकै जे घर आ जका जे एना है। भगवान के शुक्र है जे एहि कान से जे लोल चिरतौ ना तऽ पूरे बकरी बच्चा मुँह ने। आई ये चिरा जैती त नीक लगतै। हाँ बड सुंदर। ये तब त हम आइए जाके चिरा लेबै। हे एनी ओनी नहीं जाई है, आराम मशीन में जाई है, बढ़िया जगह चीर देतो। सुन ना चिराइए ले, ओहो सरधुआ कैला जिंदा रहते, जखने देखते प्राण छुटि जात। तब हम यार खूबसूरत लगबे नहीं आए। बैठ कह दैया दैया गे केहन है गया गया गे एते बड गुण हो तोरा त नैहर से आन जान रखने छे कि नहीं? नैहर से आन जान? हाँ नैहर से सब अभी मगर हम नहीं जाई छी। सुनली गे कते दीदगरही है गे, अहाँके सब अबै है ई नहीं जाई। एहन एहन बेटी जे लोग के होय है कि ना तब जना नाक के पोटा समझ के लोग फेंक दे है उनेट कने तक घिरना मानै है। एहने बेटी के कोनो ओरिया देश बियाह कऽ देलक बाप मतार घुरो करै है तब न कहैत रहै है अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है, कोई नहीं आवे, कोई नहीं आवे है, कोई नहीं आवे, कोई नहीं आवे है, कोई नहीं आवे, कोई नहीं आवे है, कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। के सखी गे गे बच्चा मुइत